मिथिला क्षेत्रक लोकसभा चुनावक परिचर्चा क्रममे आइ हमसभ मिथिलाक मास्को नामसँ प्रसिद्ध बेगूसराय लोकसभा चुनावक गप करब। 2014 के मोदी लहरिमे भाजपा दिससँ डॉक्टर भोला सिंह सांसद चुनल गेलाह, परन्तु किछु दिन पहिने ओ संसारके छोड़ि देलनि। बेगूसराय लोकसभा क्षेत्रमे 7टा विधानसभा क्षेत्र अबैत अछि, जे अछि बेगूसराय, मटिहानी, बछवाड़ा, तेघड़ा, चेरिया बरियारपुर, साहेबपुर कमाल एवं बखरी। एहि लोकसभा क्षेत्रमे एशियाके सबसँ पैघ मिठगर पानिक झीलमे सँ एक कांवर झील अवस्थित अछि। बेगूसराय राष्ट्रकवि एवं मिथिलाक सपूत रामधारी सिंह दिनकरक जन्मस्थान अछि। बेगूसराय जिलामे अवस्थित सिमरिया घाट मैथिलक आस्थाक सबसँ पैघ चिन्ह अछि। एहि सिमरिया घाट पर मैथिल लोकनि गंगा स्नानके वास्ते अबैत छथि। बेगूसराय लोकसभा क्षेत्रमे बीजेपीके टिकट पर गिरिराज सिंह एवं आरजेडीसँ तनवीर हसन चुनावक क्षेत्रमे ठाढ़ छथि। संगहि बहुत रास प्रत्याशी लोकनि एहिठामसँ ठाढ़ छथि, मुदा मुख्य संघर्ष गिरिराज सिंह एवं तनवीर हसनके बीचमे हेबाक सम्भावना अछि। एहि लोकसभा क्षेत्रमे 19,53,007 मतदाता छथि, जाहिमे 10,38,983 पुरुष एवं 9,13,962 स्त्रीगण मतदाता छथि। मतदाता लोकनि स्थानीय मुद्दाक सङ्ग-सङ्ग राष्ट्रीय मुद्दा पर सेहो मत देताह। बरौनी रिफाइनरीक शोधन क्षमताक बढ़ोतरी, फर्टिलाइजर कारखाना फेरसँ शुरू केनाइ, गंगा नदी पर सिमरिया लगमे 6 लेन पुलक निर्माण, सिमरियासँ खगड़िया धरि 4 लेनक निर्माण भऽ रहल अछि। गढ़हारा यार्डक खाली पड़ल भूमि पर रेल कारखाना खोलनाइ, बरौनी-हसनपुर रेल लाइनक निर्माण, पेट्रोकेमिकल फूड प्रोसेसिंग प्लांटक स्थापना, दिनकर विश्वविद्यालयक स्थापना, मिथिला राज्य बनेनाइ प्रमुख स्थानीय मुद्दा अछि। संगहि राष्ट्रीय मुद्दामे सेहो एहिठामके चुनावमे हावी रहत। मिथिला तकसँ।